की भेलै, केला उदास बैठल छौ? की कहियो यार, ओ हमर गर्लफ्रेंड छलो ने, बियाह के बाद पुछलिए कि अहाँ अपना मम्मी पापा से केला नहि पुछलिए कि हमरा से शादी करत? तऽ कहलकै कि जाइ छी पूछै लए। 5 दिन 6 दिन गेलै पूछै लए आ तब कहै छै कि बोलू मम्मियो नहि मानलक आ पप्पो नहि मानलक। दोसर संगे फसल हेतै। हमरो बुझाइ छौ 3-4 गो संगे फसल चलेगा। आब की कहियो, ओ तऽ भोरे भोरे हमरा मिल गेलै चौक पर। हम पुछलियै कि पापा, शादीके लेल किया नहि मानलियै, कोन कमी छलै हमरामे? तऽ कहाँ, हमरासँ तऽ कहियो पुछबे नहि केलक। ओनी ओकर जीवन भेल गुलाब के फूल जकाँ, अनी हमर जीवन भेल बाप के जी जी जकाँ।